ऑफिस के वर्कलोड ज्यादा अछि की? छुट्टियो दिन के लैपटॉप देने छी। हाँ बेजोड़, एकरा कहै छै चाह। अहाँ हाथक चाय पीबते मूड फ्रेश भऽ जाइत अछि। ओनाहिये उघाइले बुझाइ छी। लैपटॉप देने छी। बिल्डर के कतऽ केहन ऑफर छै से देख रहल छी। अहाँ तऽ कंप्यूटर इंजीनियर छी, मैकेनिकल इंजीनियर वाला होमवर्क ऑफिस से भेट जाइए? ई ऑफिसक काज नहि छै, अपना लेल देख रहल छी। सब महीने महीने ठीक 2 तारीख के किराया के पैसा बैंक से कटि जाइत अछि। इम्हर बैंक में पैसा आयल, उम्हर किराया के पैसा कटि जाइत अछि। मकान में रहै छी तऽ किराया नहि देबै? आइ 6 महीना से हम दुनू एहि घर में रहै छी, कहियो घुरियो के मकान मालिक देखै लए अयलै? कोनो परेशानी नहि। जखन हुनका अकाउंट में किराया धप द पहुंच जाइ छनि तखन ओ किया होता? हाँ, कोनो महीना यदि किराया नहीं पहुंचो तो वो फोन नहीं करैत आ नहीं अबैत तब बुझब। लाल बुझक्कर छी अहाँ, किराया नहीं देबै तऽ रह देत। गिव एंड टेक सेहो टाइम पर, तखन शांति से रहब। चलू उठू, फ्रेश भऽ जाउ। छुट्टी छै, कनि नीक सोसाइटी ठेकना लै छी, फेर दुनू आदमी देखऽ चलब। की अछि अहाँके दिमाग में? हमरा दिमाग में? हमरा दिमाग में खाली अहाँ लेल प्रेम अछि। अहाँ लेल गौर देख रहल छी। हम बेघर छी से के कहलक अहाँके? अरे अपन घर देख रहल छी। खानदानी घर अपने होइ छै और हमरा दूटा घर अछि। चलू ई फालतू बात दिमाग से निकालू। नवका शहर में अपन घर भऽ जाए ई फालतू बात छियै? अरे 20-25 हजार रुपया किराया चलि जाइत अछि। कोनो ठाम 25-30 लाख के 2 कमरा के फ्लैट लऽ लेब तऽ 25-30 हजार के इंस्टॉलमेंट बनत। अब बाद में तऽ अपन मकान भइए जायत ओ। और ओहिमे 25-30 साल लागि जायत और हम सब भऽ जायब 55-60 साल के। अरे धिया पुता सब तऽ कहत ने जे पप्पा मम्मी अपन फ्लैट देने छथि। खाली कहो बेटा करत, रहत नहि। रहत किएक नहि? हम की एहन ओहन घर लेब की? अहाँ किया नहि रहै छी अपन घर में? पुश्तैनी घर में जे बाप दादा के बनायल घर छै, कोनो सुविधा के अभाव छै? केहन बात कऽ रहल छी अहाँ? ओ घर सब छै मिथिला में आ हम एतऽ मेट्रो सिटी में नौकरी कऽ रहल छी, तऽ ई कोना संभव भऽ सकै छै? अहिना अहाँके बेटा बेटी कहत कि हम सब काज करै छी इंग्लैंड अमेरिका में और पापा घर बनेने छथि इंडिया में, तखन केना रहू ओतऽ जाकऽ? अरे अहाँ कतऽ चलि गेलहुँ इंग्लैंड अमेरिका? बेसी दिमाग के उड़ाउ नहि। अरे तरक्की के मापदंड समाज एनाहिए बना लिए छै। बेटा बेटी प्रोफेसर इंजीनियर भऽ गेल तऽ बहुत बढ़िया, और आईएएस भऽ गेल तऽ बड़का बात, और ऊपर से इंग्लैंड अमेरिका चलि गेल तऽ आहा अनमोल रत्न। चाहे बाप माय दाद दादी बिना देख रेख के मर जाओ, पुश्तैनी घर का किराया पर चढ़ाओ और फिर बेचाओ, जमीन जड़ से उखड़ जाओ और अपन संस्कार संस्कृति के बुजुर्ग सबके साथ हवन में स्वाहा कऽ दियो। जिंदगी भर मल्टीनेशनल कंपनी के गुलामी करू, कोनो कंपनी डूबल तऽ नौकरी छूटल तऽ आत्महत्या करू, अखबार में नाम भऽ जाए और my बाप जीवैत अछि तऽ सोगे खत्म। इंस्टॉलमेंट पर लेल घर बिल्डर आबि कऽ कब्जा करत और इंस्टॉलमेंट पर लेल बड़का गाड़ी कंपनी वाला आबि कऽ टोल कऽ कऽ लऽ जायत। धिकार एहन जिंदगी पर, पूरा जिंदगी किस्त आ टेंशन में। भगवान जकरा पूरा ब्रह्मांड देने छथिन ओ जिंदगी बर्बाद कऽ लिया ई 2 दीवारक कमरा में और 4 चक्का गाड़ी में। अपन जिंदगी, अपन गांव, अपन लोग, अपन रोजगार सृजन करे का कोनो हिम्मत नहीं। सपना एहन जकर कोनो बिसात नहीं, कोनो जमीन नहीं, सब हवा में। ठीक कहै छी अहाँ। आब हम कहियो घर नहि खोजब, हमरा लग घर अछि। आ फेर काल्हि घुरकी मारत आ फेर खोजऽ लागब। प्रैक्टिकली चीज के बुझे के जरूरत छै। आ हमरा इच्छा अछि कि मोनक सब बात अहाँ के बता दी। अच्छा, की सब अछि अहाँ के मोन में? देखू, हमरा मधुश्रावणी पूजे के अछि, घर जायब, ऑफिस वाला के सबके छुट्टी देबऽ पड़तै, माँ जी छठि करती तखन घर जायब, होली दिवाली घर जायब, आ my बाप बीमार पड़त तखन घर जायब। एतऽ जे घर लऽ लेब तखन जे ऑफिस वाला के कहबै कि माँ बीमार है घर जाना है, तो ऑफिस वाला कहत कि यहीं बुला लो अपनी माँ को, शहर में अच्छा इलाज हो जाएगा। माँ बाप घर एगो वस्तु भऽ जाइ छै। अहिने पुश्तैनी घर से लोग के मुँह माया खत्म भऽ जाइ छै और अहिना लोग अपन जेठ से उखड़ जाइए। एकदम ठीक बात। एगो उदाहरण दै छी, हमर नाना जी के बड़का हवेली छलियै और मामा जी के नौकरी भेटलनि बैंक में, और बेसी दूर नहीं मुजफ्फरेपुर में भेटलनि। तखन मामा जी ओतऽ 200 गज के घर बना लेलखिन। हुनकर ट्रांसफर भेलनि सीतामढ़ी में, ओतऽ जमीन की लेलखिन और गाम पर जखन बंटवारा भेलै ओतौ 2 कमरा के घर बना लेलखिन। तऽ आब बात की भेलै से बुझियौ। माँ मामी के 2टा बच्चा, एकटा बेटी एकटा बेटा। बेटी के बियाह भेलनि, ओ चलि गेलखिन और बेटा के नौकरी भेलनि मेट्रो सिटी में, हमरे दुनू जकाँ, तऽ ओहो अलग। आब मामी फोन कऽ के हमरा कहै छथि कि हम हमेशा दुखी रहै छी। से किएक? अरे बीमार रहै छथिन, असगर रहै छथिन। बेटा के सेहो जबरदस्ती अपन पाइ लगा कऽ घर दिया देलखिन। तखन की भेलनि, बेटा एना जेना बंद कऽ देलकनि। कहै छनि कि भाय हम नहि आबि सकै छियौ। और पाबनि तिहार के जे मामी फोनो कऽ लै छथिन कि आबि जो, तखन कहै छथिन हमर छुट्टी नहि अछि, तूहे आबि जो। और जे मुजफ्फरपुर वाला घर छनि, बड़का घर, ओहिमे चिड़िया बीट केने रहै छनि, कुत्ता अंदर जाकऽ हगि दै छनि और सोझे सोझे घरमे जे आगा छै जंगल भऽ गेल। जखन मामी घर जाइ छथि तखन माथ पर हाथ धऽ कऽ कनै छथि। फिर चिड़िया कुकुर सबके गारि दै छथि। आ गाम जाइ छथि तऽ दियाद सब संगे चिचियाइत रहै छथि। की भेटलनि जिंदगी में? अपन घर छोड़ि कऽ सब दिन मकान बनबा लगलथि। 100% सच। एगो मकान के उम्र होइ छै 100 साल। हम दुनू भेलहुँ, हमर 2टा बच्चा भेल, 4 गोटे भेलहुँ और 4 गोटे के बाद 8 गोटे भेलहुँ। तब जखन 3 पीढ़ी रहि सकैया तखन लोग कतऽ कतऽ घर बनेतै? और केओ अमृत पी कऽ नहि आयल छै, सबके एक दिन जाइए के छै। बुझि गेलहुँ। अपन पुश्तैनी घर के धऽ कऽ राखू, ओहिमे अपन जरूरत के हिसाब से विस्तार करू। अपन लोक, अपन माटि, अपन समाज से जुड़ल रहब, ओहिमे खुशबू से भरल रहब। जखन बात भइए रहल छै तखन एकटा बात कहि दै छी, हम पप्पा के एकेटा संतान छी और जे पप्पा जे बनेने छथि मकान ओकरा हम बेच देबै कि पप्पा के हम वृद्धाश्रम पठा देबनि? हमर ओ घर अछि, हम ओतऽ जाकऽ रहब और नैहरा सासुर में 1 घंटा के दूरी अछि। हमरा 2-2टा पुश्तैनी घर अछि, तखन हमरा दोसर घर नहीं चाही। हमरा लोग घर जमा कहऽ लागत। यौ गेलै ओ जमाना। घर के सुरक्षा के जरूरत रहै छै, घर के बुजुर्ग के सुरक्षा के जरूरत रहै छै और जे सुरक्षा के पूरा करै छै, चाहे बेटा हो बेटी हो जमाय हो, वएह सपूत होइ छै। भूमि, अहाँ हमर दिमाग के नस खोलि देलहुँ। जकरा ककरो पुश्तैनी घर छै ओ कतौ आर घर लऽ कऽ नीक नहि करै छै। सबके परिस्थिति अलग होइ छै। जे केओ सफलता के मापदंड हासिल करै लए अपन पुश्तैनी घर समाज सबके छोड़ि दै छनि से अपन जिंदगी में बड़ अनर्थ करै छै। दिल्ली के सरोजिनी नगर में एकटा कोठी से माय के कंकाल निकललै। बेटा रहै छलनि अमेरिका में, ओ महीने महीने पाइ भेजैत रहलै, जेना हम सब किराया दै छियै मकान मालिक के तहिना। आब नहि किछु कहू। नौकरी करैत अपन रोजगार के बारे में सोचै छी, अपन उद्यम, अपन पुश्तैनी घर आ लोक सँ अलग नहि हैब। हम सब एके जिंदगी जी रहल छी। अपन घर, परिवार, समाज, पुश्तैनी घर के संगे रही, यह संदेश। नमस्कार, प्रणाम। केहन लागल ई मैथिली लघु फिल्म पुश्तैनी घर? एगो श्रृंखला शुरू के लिए जय हिंद मैथिली न्यूज पर हम सब मैथिल। तऽ हम सब मैथिल जे नामसँ जे मैथिली लघु फिल्मक श्रृंखला शुरू केलियै तकर पहिल प्रस्तुति छलए पुश्तैनी घर, दोसर छै नैहरक मधुश्रावणी, तेसर छै जज साहबके फैसला, चारिम छै भोला कक्का के बेटा। अहिना अनवरत हम देखाबैत रहब। अहाँसँ आग्रह जे अगर नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर करी, लाइक कऽ ली, शेयर करब तऽ आओर अति उत्तम। आओर बहुत साफ खुलि कऽ कहै छी कि अहाँ जे लाइक करै छियै या करबै, जे शेयर करबै, जे सब्सक्राइब करबै, सएह कमाइ छै हमर एहि कलाकारके, एहि स्टूडियोके, एहि मेहनतके। मैथिल छी, मिथिलासँ छी, तऽ अपना दम भरि मिथिलाके प्रचार प्रसारमे लागल छी। ओकर भाषा जन जन तक पहुँचै, ओहि भाषामे ज्ञान विज्ञानसँ लऽ कऽ नाटक तक लोक तक पहुँचै कोशिशमे लागल छी। आओर एहि कोशिशके जे पुरस्कार छै से अहाँ दऽ सकै छी मात्र लाइक कऽ कऽ, शेयर कऽ कऽ, सब्सक्राइब कऽ कऽ, प्रतिक्रियाके दूटा बोल लिख कऽ, दूटा शब्द लिख कऽ। अबैत रहब हम। अहाँ ओ जे घंटी छै से प्रेस कऽ दियौ तऽ अहाँके नोटिफिकेशनो भेटैत रहत। उम्मीद जे समस्या परक जे चीज देखा रहल छी, जे वर्तमानमे जे जरूरी छै, जे कंटेम्परेरी छै, से समस्याके लऽ कऽ नाटकके माध्यमसँ आबि रहल छी, अहाँ सबके नीक लागत आओर अहाँ सब अपन प्रतिक्रिया जरूर देब। तऽ प्रणाम, जय मिथिला, जय जय मिथिला।